हम काजल कर्ण अमेरिकासँ सबगोटेके प्रणाम कहै छी। I am so sorry, हम अखन ई ड्रेसअप में छी। हम एक्चुअली ड्राइव कर रहल छी। हमर मीटिंग छलैया, एकटा बहुत ही इम्पोर्टेंट मीटिंग छलैया, नहि तऽ हम छोड़ि दैतियै, लेकिन हमरा करही पड़लै। हम अहाँके तुरंत, हम कतहु पार्क करै छी, हम अखन ड्राइव कऽ रहल छी, हम अखन पार्क कऽ कऽ एहिके बाद हम बात करै छी। लेकिन हम कमिटमेंट कऽ देने छलहुँ जे हम 8 बजे लाइव रहब, तऽ ताहि दुआरे हम 8 बजे लाइव आबि गेलहुँ। Just give me 1 minute, I'll park somewhere. तऽ अमेरिका के गलियों में घूमि रहल छी हम। Praveen Kumar ji welcome, Hemant Jha ji welcome. I know it's risky coming live while driving, but let me park somewhere. Park कऽ लै छी। प्रणाम। जस्ट एहिठाम हम पार्क कऽ लै छी, एकर हम बात करै छी। हमरा लेट होबऽके मन नहि छल एक्चुअली, कियाकि 8 बाजि गेल छलैए। अखने जे हमसब इवेंट के लिए न्यूयॉर्कमे, ओहोके बारेमे हमरा बहुत चीज सब कहऽके मन छल आ बहुते लोक सब मैसेज भी करै छलखिन हेँ, तऽ सोचलियै जे लाइव आबि कऽ सब गोटेके जे जे क्वेश्चन छनि मनमे से सब कहि दै छी। Let's see, I think I am good here. बहुत अन्हार छै। Let me find the right spot. हाँ हाँ, आरामसँ भाईजी, हम अथी नहि करब, रिस्क नहि लऽ रहल छी, आरामसँ चला रहल छी। I think I am good here. अहाँ सबके देखाइए, बहुत रौद छै। देखियौ ने, मीटिंग एकदम इम्पोर्टेंट छलैए। अहाँ सबके मालूमे छै ने जे जेना हम कहै छियै, मिथिलाके नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी। तऽ ताहि दुआरे हम आ हम बिजनेस वुमेन छी, अहाँ सबके मालूम अछि, तऽ कनि मनि कखनो कालके स्केड्यूलिंगमे प्रॉब्लम भऽ जाइत रहै हमरा। आइ सोचने छलियै घरसँ काम करब। सब गोटेके hi, Abhishek Jha, Meenakshi, everybody hi. Okay, so I think I am good here. There. Okay. Okay, सबके फॉर्मली अब नीकसँ प्रणाम। अमेरिकासँ हम काजल कर्ण, अहाँसँ मैथिली डिबा भी कहै छी। अहाँ सबके सुना रहल अछि हमर बात? आवाज सुनाइए कि नहि हमरा से प्लीज कहब। हमरा आवाज सुनाइए प्लीज, हमरा एकटा मैसेज कऽ दियौ जे हमर आवाज सुनाइए कि नहि प्लीज। प्रशांत कुमार झा, अहाँ बहुत सुन्दर लगै छी, नीक लगै छी, thank you. वेल, हमरा देखियौ ने, काममे जाही पड़लै तऽ एना हम तैयार होइ छी जखन ऑफिस जाइ छी, तऽ इएह बात छै। हमर आवाज सुना रहल अछि? You can hear me? एक आदमी कोई, हेमंत भाईजी कोई हमरा, okay Dev Jha ji, thank you so much. बस ओतबे हमरा मालूम होबऽके छल जे अहाँ सबके हमर आवाज सुना रहल अछि। तऽ बहुत नीक लगै छी, thank you, thank you Priyanka. Santosh Kumar Chaudhary, बहुत नीक यौ Kajal ji, thank you, thank you, thank you. हाँ, गाड़ी, राकेश जी, हम गाड़ी रोकि लेलहुँ, अखन हम पार्किंगमे छी। तऽ एक्चुअली हमर कमिटमेंट छलैए, तऽ I you know, अगर हम कतहु कहै छियै तऽ हम करऽ चाहैत रहै छी, कोशिश करै छी जे करी। तऽ कमिटमेंट छलैए, मीटिंग छलैए, तऽ हमरा जाही पड़लै। लेकिन हमरा विचारसँ एहनो रूपमे अहाँ सब हमरा स्वीकार करब, कियाकि हम बार बार कहने छियै जे सिर्फ घूंघट वाली मात्रे मिथिलानी नहि छै, मिथिलानीके वर्सटाइल भऽ सकै छी हमसब। अपन कैरियर छै तऽ अपन काम भी छै, लेकिन सेम टाइममे। ओके शंकर कुमार झा जी, क्लियर आवाज अछि, आबि रहल अछि। ओके, ऑसम ऑसम, हमरा जोरसँ नहि बाजऽ पड़तै। तऽ बहुत लोग के क्वेश्चन सब छलनि जे हम हमर मैथिली डिबा यूएसए के पेज अगर अहाँ सब देखब तऽ हम सब तऽ तहलका मचा देलियै, कहै छै ने लाइक तहलका, लाइक रियल वर्ड छै ने तहलका, से पूरा तहलका मचि गेल छै पूरा अमेरिका भरिमे। अमेरिका भरिमे मात्रे नहि, लाइक वर्ल्ड वाइडमे। अहाँके हम प्रेस विज्ञप्ति सब छै से सब हम शेयर करब। आ ओहिके बाद पूरा वीडियो नहि छै अखन तक रेडी, लेकिन जे टीजर होइ छै, ट्रेलर, से रेडी छै। हम ट्रेलर शेयर करब अपन मैथिली डिबा यूएसए के पेज पर। आ प्रशांत कुमार झा जी, एकटा गाना सुनाउ ने। हँ हँ, श्योर, हम गाना सुनायब। कथी कहै छै, ऑफिशियल अटायर में मैथिली गीत के गाबऽ के मजे अलग हेतै। अहाँके कोश बहुत नीक रहैया, बहुत कोश। संतोष कुमार चौधरी जी कहै छथिन जे कोशिश बहुत नीक रहैया, thank U. Abhishek Jha ji कहि रहल छथिन जे नीक मैथिली बजै छी, thank U. Ajay Kumar Raut कहै छथिन अहाँ आ सरिता जी के डांस बहुत सुंदर छल मैडम। सएह तऽ हम उहे कहलियै कि जे मैथिली डिबा हम मात्र नहि छियै, मैथिली मिथिला से जते भी कनेक्टेड छथिन, उहे हमर सबके गोले छलै जे सबके अपन मंच पर लायल जाय। आ सरिता जी तऽ गजब कऽ देलखिन, ऑफकोर्स ओ गजब कऽ देलखिन जी। मैथिली और मिथिला के बहुत ही आगा बढ़ाबऽ के कोशिश में हम लागल छी। अहाँ सबके प्यार और आशीर्वाद रहते सुमन कुमार झा जी तऽ ऑफकोर्स हम मतलब एहि बेर के हमरा पास में मतलब शब्द सब नहीं अछि कि हम एते एक्साइटेड भेल छी। एतेक नीक प्रोग्राम छलै जे New York visit was the most successful visit. एते नीक छलै, एते नीक छलै, हम वर्णन नहि कऽ सकै छी। जखन हम सब हॉलमे गेलियै, सब ऑर्गेनाइज कऽ के जखन हम सब हॉलमे गेलियै, तखन जखन हम देखलियै ने डाइवर्सिटी, मतलब ऑलमोस्ट 300 पीपल के छलैया कैपेसिटी, लेकिन ओहिमे साउंड स्टॉप भऽ गेल। शंकर कुमार झा कहै छथिन sound stopped, can you hear me please? कोई हमरा कहि दिअ। मदन शंकर जी, मुरलीधर अंकल भी ज्वाइन करऽ वाला छलखिन हँ, लेकिन अखन ओ सुतल छथिन। हम फोन केने छलियै हुनका तऽ कहलखिन हँ जे एबै। अजय कुमार राउत कहि रहल छथिन झिझिया डांस में एहने डांस आरो कहिया देखऽ पेबै मैडम? झिझिया हम सीरियल वाइज कहै छी, धीरे धीरे कहै छी। ओहो उज्जवल जी, welcome welcome उज्जवल बौआ। तऽ हम कहै छलियै, प्रणव जी कहै छथिन वीडियो कखन भेजब? हँ भेजब, वीडियो हमरा रेडी भऽ रहल छै, अखन स्टिल वर्किंग, लेकिन हमरा पास टीजर ट्रेलर रेडी छै। आइए हमर वीडियोग्राफर हमरा पठेलकै हँ, तऽ हम ओ वीडियो हम अहाँके पठायब, हम सबके शेयर करब, लेकिन हम एक्साइटमेंट पहिले हमरा कह दिअ। तऽ न्यूयॉर्कमे जखन हमसब गेलियै हॉलमे, मैनहट्टनके बहुत ही बड़का गैलरीमे भेल छलै, it was the most prestigious place. तऽ ओहिठाम जब हमसब गेलियै तऽ बहुत डाइवर्सिटी देखलियै कि हमसब जतेक भी एतऽके आओर बाहरके जतेक भी हाई प्रोफाइल आदमी सब छथिन, सब गोटेके बजेने छलियै। आ you know, thank goodness, you know, the भगवानके दयासँ, आशीर्वादसँ सब गोटे आयलो छलखिन, सब गोटे आयल छलखिन। आ ओवर 300 पीपल छलियै हमसब सब आदमी, लेकिन ओ 300 पीपल में से 80%, I am telling you, 80% was non Maithil, जेकि हमर सबके गोल छलै, कियाकि मैथिली आओर मिथिला लोकके तऽ बुझले छै जे अपन सब की पहिरै छियै, कथी खाइ छियै, कथी कथी भाषा छै, एवरी सिंगल थिंग। लेकिन जे जे दोसर कंट्रीसँ छथिन, जेनाकि एहिठाम बहुते अमेरिकन सब छलै, अफ्रीकन छलै, चाइना, जापान, मतलब पूरा मिक्स मैक्स छलै, French guys were there, lot of people from different different countries, ठीक छै? तऽ हुनका सबके अहाँ एकटा चीज नोटिस करब जे हमसब हमेशा मैथिली नहि बजने छियै, ओहिमे मैथिलियो बजने छियै, बीच बीचमे तऽ हम मैथिली बजने छी, लेकिन मैथिली नहि बाजैके कारण ई छलै जे केओ बुझबे नहि करितियै। मैथिलीमे बजतियै तऽ हमर सबके तऽ गोले पूरा नहि होइतै, केना हम सिखाबऽ सिखतियै जे देखाबऽ सिखतियै। सुमन कुमार झा जी, अहाँके मैथिली सुनि कऽ हमर सभक मन बहुत खुश भऽ जाय। मजाक तऽ नहि करै छी ने यौ सुमन कुमार झा जी? हमरा तऽ बहुते लोक सब दूसि देलखिन जे जे हम हमर मैथिली ओतेक नीक नहि छै। हमरा बहुते फीलिंग हर्ट भेल, लेकिन हम सीखयके कोशिश केली। तऽ ताहि दुआरे बहुत ही ग्रैंड सक्सेस छलै, it was the the best event. हम एहि नहि कहै छी कियाकि हमसब केलियै, हम एहि लए कहै छी कि हमरा पास प्रूफ भी छै। आ जे हमर सबके गोल छलै, जे हमर सबके सपना छलै, ड्रीम केम ट्रू। मतलब you know, अगर अहाँ सब ओतऽ रहितै तऽ मेस्मराइज्ड भऽ जैतियै अहाँ सब। तऽ एकटा भऽ गेल इवेंटके बात। अनिल झा जी मिथिलाके एकटा गायिका छथिन, हुनका सम्पूर्ण मिथिलानी ओके। हम अगर हम नहीं रह Palak Karan, thank you so much join for joining. हम अखन हम अहाँ सबके कहबे केलहुँ, अगर कोई रिसेंटली ज्वाइन केलहुँ तऽ हम ड्राइव करै छलियै, हम पार्किंग कऽ कऽ अहाँ सबसँ बात कऽ रहल छी। हम सो एक्साइटेड कि हमरा बात करऽके अछि, हमरा कहऽके अछि। हम न्यूयॉर्कमे एक हफ्ता हमर उम्हरे रहि गेल सब चीज मिलाबऽ करऽमे। मुरलीधर अंकल, मुरलीधर अंकल छथिन सेहो आयल छलखिन हेँ, आयल छथिन एखन न्यूयॉर्केमे छथिन। तऽ हम तऽ ताहि दुआरे हम अखन एबे केलियै, like I just return day before yesterday Dallas. तऽ हम कहलियै ठीक छै, तऽ आब हम बात करै छी। तऽ ओ भऽ गेलै एकटा पार्ट। ओहिके बाद जब हमर सबके इवेंट भऽ गेलै तऽ ओहिके बाद मुरलीधर अंकल संगे खूब घुमलियै हमसब, हुनका घुमेलियै न्यूयॉर्क, कियाकि हमर गेस्ट छथिन तऽ ऑफकोर्स हुनका बजेने छियै। तऽ बहुत आशीर्वाद भेटल हुनकासँ, बहुत सीखऽके मौका भेटल। ओ भी लाइव आयल छलखिन हँ मैथिली डिबा यूएसए के पेज पर, अगर अहाँ सब देखब तऽ। ओहिके बाद एकटा और बहुत ही सौभाग्यपूर्ण बात भेलै कथी, जे श्री पंडित जसराज जे छथिन, जे लीजेंड छथिन, like he is the one of his own kind, एकटा बाकी छथिन जे क्लासिकल म्यूजिक के बहुत ही बड़का सिंगर छथिन, परफॉर्मर छथिन। तऽ हुनका रेसिडेंस में न्यूयॉर्क में हमरा इन्विटेशन भेटल जे हुनका से भेटऽ के मौका भेटल। तऽ हम कहलियै मौका तऽ नहि छोड़बै। तऽ जब हुनका ओतऽ हमसब गेलहुँ, he was so humble. हम ओहो रखने छी वीडियो, अहाँ सब पता नहि देखलहुँ कि नहि। तऽ हम ओहिठाम गेलाके बाद मतलब it was a proud moment. New Jersey में हुनकर रेसिडेंस है, तऽ न्यू जर्सी में हमसब जब हुनकासँ बात करै छलियै तऽ हमरासँ पुछलखिन जे बेटा तुम कहाँ से हो? हम कहलियै कि जे मैं जनकपुर से हूँ जहाँ सीता बोर्न हुई थी। तऽ कहलखिन जे सीता जी जे जन्मल छलखिन ओ वाला, ओ वाला। हर्ष आनंद कहै छथिन दीदी आप पे गर्व अछि, अहाँ अमेरिका में रहि कऽ भी मैथिली के बढ़ावा दऽ रहल छी। हम चाहै छी कि अहाँ मिथिला के विकास के वास्ते सेहो किछु लोग के लऽ कऽ किछु काम करू, हम अहाँ से गुजारिश करै छी। ऑफकोर्स हम हमर प्रीवियस लाइव सब अहाँ देखब बौआ हर्ष आनंद जी। मदन शंकर जी कहै छथिन वीडियो बंद भऽ गेल, दुखक बात, हम मुरली जी के भैया छियै। I don't know how to response to that one. लेकिन हर्ष आनंद जी हम अहाँके कहने छलियै जे हम ई कहऽ चाहै छलियै जे हमर अहाँ प्रीवियस लाइव सब देखब तऽ अहाँके पता चलत जे कतेक हम कहने छलियै जे हमर सबके शॉर्ट टर्म गोल आ लॉन्ग टर्म गोल्स छै। तऽ one of the long term goal छै जे हम सब कुछ करऽ चाहै छी मिथिलाके लेल। ऑफकोर्स पहिले तऽ टूरिज्म बढ़ाबऽ पड़लै, तऽ विदेशी सबके अगर हम इन्फॉर्मेशन देबै तऽ टूरिज्म बढ़लै तऽ ऑफकोर्स कंट्री अपने आप रिच भऽ जेतै। दोसर बात कि हम आर्टके आगाँ बढ़ेबै। आ ओहिके बाद हम इहो कहै छियै कि जे सिर्फ मिथिला पेंटिंग मात्रे नहि छै मिथिलामे, चाहे सिर्फ मन्दिर सब मात्रे नहि छै, we are rich of culture. हमर सबके पास बहुत वेराइटी अछि जे लोक सबके इंटरेस्ट हेतै देखऽके लेल। तऽ संतोष कुमार चौधरी कहै छथिन हमसब मैथिली और मिथिला के शान छियौ काजल जी, खूब लग्न मैथिली के आगामी बढ़ावे में लागल रहू। अहाँ सबके प्यार आशीर्वाद रहलै तऽ एक दिन अहाँ सब गर्व से कहबै जे काजल हमर सबके बहिन अछि, हमर बेटी अछि आ मिथिला के बेटी अछि। एतेक हम वादा केने छी आ जतेक हम वादा केने छी तते तते हम पूरा करऽ के कोशिश में लागल भी छी। आगा आगा देखैत रहियौ, अगर अहाँ सबके आशीर्वाद भेलै, प्यार भेटलै, अहाँ सब शेयर करब तऽ अहाँ सब देखब जे हम की सब कऽ रहल छी। अमित शाह ज्वाइन केलखिन। अमित शाह के बारे में हम एकटा बात हम कहब, कियाकि अमित शाह के बिना ई इवेंटे सक्सेसफुल नहीं होइते। He is the main guy. हमसब तऽ फोन वाला आदमी छलियै आ लास्ट मोमेंट में कहै छै ने भोज बेर में नहीं, करनी दाई के नाम भौजाई के वाला टाइप। आइ काल्हि हम फकरा सब भी सीख लेने छी। तऽ हम पहुँचलियै लास्ट मोमेंट में, लेकिन ओहिसँ पहिले सारा सब चीज अमित हैंडल केलखिन। Thank you Amit, I am so proud of you. ओहिके बाद हम एकटा आरो बात कहब जे पंडित जसराज जी से भेट गेलहुँ तऽ ओ कहलखिन जे अहाँ कतऽ के छियै, कियाकि आब अमेरिका के छियै से हुनका बुझल छलै, लेकिन हम एक्चुअली कतऽसँ छियै। तऽ हम कहलियै जे हमर रूट्स तऽ जनकपुरसँ अछि, जतऽ सीताजीके नगरियासँ। तऽ कहलखिन जे तऽ सीताजी अहाँके के भेलखिन, हमरासँ पुछलखिन। बहुत नीक, he is a decent man, एक रत्ती हुनका प्राउड नहि छै। एते बड़का लोक छथिन पंडित जसराज जी, हुनकर तऽ नामो लेबऽमे बहुत ही आदर अबै छै मनमे, लेकिन एक रत्ती घमंड नहि छै, he is down to earth. पुछलखिन जे तऽ सीताजी अहाँके के भेलखिन, हिन्दीमे पुछलखिन। हम कहलियै जे सीताजी जे हम सीता, हम जनकपुरके बेटी छी आ सीताजी जनकपुरके बेटी छथिन तऽ हमर दीदी भेलखिन। तऽ कहलखिन तऽ रामजी के भेलखिन, हम कहलियै रामजी हमर सबके पाहुन भेलखिन, रामजी हमर जीजाजी भेलखिन। तऽ कहलखिन जीजाजीके केना ट्रीट करै छै जनकपुरमे। हम कहलियै जनकपुरमे जखन जीजाजी अबै छथिन, लेकिन रामजी एलखिन तऽ हमसब शायद बहुते गारि पढ़ि कऽ स्वागत करै छियै, बड़ाइयो करै छियै। तऽ हमरा कहलखिन जे तऽ एकटा गीत गाबि कऽ सुनाउ, एकटा दू लाइन एकटा गीत गाबि कऽ सुनाउ जाहिमे अहाँ रामजीके गारि पढ़ै छियै एज अ जीजाजी। संतोष राय कहै छथिन दीदी मुझे आप पे बहुत गर्व होता है कि आप यूएसए में अपना मिथिला संस्कृति को नहीं भूल पाई हैं, यह बहुत गर्व की बात है। जी हम बार बार कहने छियै, हम स्टेज पर आबि कऽ front of everyone I said कि हमर स्पीच अगर अहाँ सब देखब तऽ अहाँ ई कहब, अहाँ हम कहने छी जे मिथिला के नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी आ दुनिया के कोनो कोना में रही अपन मातृभाषा से प्रेम करी। We have to be honest with our mother tongue, motherland आ मदर। जे अपन माय से ऑनेस्ट नहीं छै ओ केकरा से ऑनेस्ट हेतै। आ हम तऽ मिथिला के अपन एज हम अपन एज हम अपन मॉम काउंट करै छी, जते प्यार हम अपन मम्मी के करै छी तहिना हमर मिथिला से हमरा प्यार अछि। आ देखियौ अगर भगवान जुड़ेलखिन संजोग, आइ हम बहुत नीक मैथिली बाजि रहल छी, हमरा अपने सुनि कऽ अपने आश्चर्य लागि रहल अछि। हम एक्चुअली हम ई एक हफ्तामे ने जते लोक सबसँ भेटलियै तऽ हम पूरा हमसब मैथिली मैथिली भरि दिन राति मैथिली बजै छलियै ने, तऽ मैथिली बजिते बजिते कनिक बेसी आबि गेल हमरा। नवनीत ठाकुर जी कहि रहल छथिन अहाँ बहुत प्रतिभाशाली छियै, किएकि औरत माँ के स्वरूप होइ छै, हमसब मिथिलावासी अहाँ पर गर्व करै छी। ओ my god, thank you so much. हमरा एहन बात सब सुनै छी तऽ हमरा बहुते बहुत ही इमोशनल भऽ जाइ छी, लेकिन एज यू can see हम बहुते मेहनतसँ काजर लगेने छी तऽ हमरा लेपायके नहि चाही, ताहि लए हम कानब नहि। Well that was a joke, लेकिन you know हम दिलसँ सबके बहुत बहुत thank you. हमरा बहुत प्यार करै छी अहाँ सब, हमरा पासमे शब्द नहि अछि। हम जे न्यूयॉर्क गेलियै तऽ बहुत एहन लोक छलखिन जे कहलखिन जे ओ I am so proud of you, I know you, your Kajal, your Maithili diva. तऽ हम सरप्राइज छलियै, हम कहलियै बाप रे, हम तऽ कहलियै हम जस्ट एकटा, हम एकटा जस्ट पेज छै एहिमे हम किछु करऽ चाहै छियै, तऽ जे ई काज अखन कऽ रहल छी से काज तऽ हम बहुत पहिलेसँ कऽ रहल छी, लेकिन अहाँ सबसँ कनेक्शनमे नहि छलहुँ, हमर पेज नहि छलै, हम पब्लिसिटी नहि केने छलियै, पब्लिसिटी इन the sense कि हम लोक सबके कहने नहि छलियै, तऽ लोक सबके मालूम नहि छलै, सब चीज हिडन छलै। लेकिन कियाकि हम देखाबऽमे बिलीव नहि करै छलियै, अखन देखाबा नहि कऽ रहल छी, अखन हम एहि लए देखा रहल छी कियाकि भऽ सकैए केओ इंस्पायर भऽ जाय, you know. ई अहाँ ई सब अहाँ सब ई नहि सोचब जे हम अखन सोशल मीडियामे रखै छी हम की कऽ रहल छी तऽ हम जनाबऽके कोशिश करै छी या हम शो ऑफ कऽ रहल छी। हम शो ऑफ करैके कोनो कोशिशमे नहि छी, हम ई करै छलियै हम बहुत पहिलेसँ, लेकिन हम केओ जनै नहि छलखिन, लेकिन अखन जनबै छी एहि दुआरे कियाकि हमसब यंग आदमी सब छी, new generation, we can do things, we can do things together. अगर कोई एक आदमी भी इंस्पायर भऽ गेलखिन ने तऽ एक एक कहिए कऽ कहिए कऽ कहिए कऽ बहुते आगू बढ़ै छै, यूनिटी भऽ जाइ छै। तऽ अगर कोई नया ज्वाइन केलखिन हँ तऽ प्लीज हमरा प्लीज एक्सक्यूज करब ई लुक ला, because I was driving, हमर मीटिंग छलैए, लेकिन हम अपन वादाके पक्का छी, हम कमिटमेंट कऽ देने छलियै जे हम लाइव आयब, तऽ हम सोचलियै जे हम जेहने रूपमे एबै तेहने रूपमे अहाँ सब हमरा स्वीकार कऽ लेब, ताहि दुआरे हम अहिना आबि गेलहुँ। अरे तऽ जसराज जी के बात होइ छलैए, राइट, हमर दिमाग छै ने कतऽ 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 घुमि जाइ छी हम। तऽ जसराज जी, पंडित जसराज जी, हुनकासँ भेटली तऽ ओ कहलखिन जे एकटा गीत गाउ, केना कऽ कऽ गारि पढ़बै रामजी के। हम बहुते सोचलियै कि I was blank, हम कहलियै एते बड़का लेजेंड मतलब ठीक छै, हम गबै छी, हम बार बार कहने छी I am not a singer, नहि सिंगिंग के तऽ दूर दूर तक हमरा कनेक्शने नहि छै, I am a business women, right. लेकिन जब गाबी के बात छै तऽ श्री पंडित जसराज जी के आगू में हम गेबै, oh my goodness, I was very nervous. तऽ संतोष राय कहै छथिन दीदी मुझे क्षमा कीजिएगा, मैं कुछ जानना चाहता हूँ आपके बारे में कि आप बिहार में कहाँ से बिलोंग करती हैं। देखियौ संतोष राय जी, हम अहाँके एकटा बात कहब कि I don't believe in borders, separations में हम बिलीव नहीं करै छी। हम कहब अपना आपके हम कंसिडर करै छी मिथिला के बेटी। मिथिला के बेटी एहि लए हम कंसिडर करै छी कियाकि हम मिथिलानी छी, आ जे मिथिला छै, जे होल मिथिला छै, से बियोन्ड द बॉर्डर्स नेपाल आ इंडिया दुनू शेयर करै छै। तऽ अहाँ कथी लए छुटाबऽ चाहै छी? अगर दिलमे प्यार होय तऽ मिलाबऽके कोशिश करऽके चाही। इंडिया नेपाल पॉलिटिक्स के बात छोड़ि दियौ, बॉर्डर के बात छोड़ि दियौ, beyond the borders I belong from Mithila. हम मिथिला के बेटी छी, अहींके बहिन छी, से हम कहब। लेकिन अगर अहाँके डिटेल्समे चाहबे करी तऽ अहाँ हमर मैथिली डीवा यूएसए के पेजमे हमर इंट्रोडक्शन एकटा इंट्रो छै, बिहार प्ले रखने छथिन एकटा, हम हुनको भी बहुत थैंकफुल कहबै जे हमरा ऊपर न्यूज बना कऽ राखि देलखिन, तऽ इंट्रो अहाँ देख सकै छी। ओना हमर डैडी छथिन से नेपालके छथिन, जनकपुर छथिन छै रूट्स, आ हमर मम्मी छथिन से इंडियासँ छथिन, पटनाके छथिन। तऽ हम कन्फ्यूज छी, जस्ट because mummy हमर लड़की छथिन ताहि दुआरे हम इंडियाके नहि छियै, आ जस्ट because हमर डैडी लड़का छथिन तऽ हम नेपालके भऽ गेलियै। I don't like to minimise myself, हम आधा आधा दुनूके कंट्रीब्यूशन छै, तऽ हम अपना आपके कंसिडर करै छी जे हम नेपाल आ इंडिया दुनूके छी। नेपाल इंडिया भी छोड़ि दियौ, हम मिथिलाके छी, हमरा पूरा होल नेपाल आ होल इंडिया जाइके जरूरत नहि छै। बस उहे बात छै। ओह मैन, हम Pandit Jasraj, back to point, okay. तऽ पंडित जसराज जी के सामने में हम गीत गेली, I was blank. हम कहली कोन गीत गाउ, कोन गीत गाउ, कोन गीत गाउ। ओ कहलखिन एकटा गारि गाबला। आब I was not prepare, हमरा हम फ्रेंकली ट्रूली कहब हमरा गारि पढ़ऽ नहि अबैया, तऽ हम कहली कोन गारि पढ़बै हम राम जी के, I don't know. लेकिन हमरा हुनकर रूप के वर्णन कऽ कऽ एकटा गीत छै जे कि हम आब ओते बड़का आदमी कहि देलखिन तऽ हम बात नहि काटि सकलियै, जेहने तेहने दू लाइन गाबि देली। आ कोन गीत गेलियै से हम अहाँके सुनाबै छी कि मोहि लेलखिन सजनी मोरा मनमा पाहुन मारा घो, मोहि लेलखिन सजनी मोरा मनमा पाहुन मारा घो, आई है पाहुन मारा घो, सिया के सजन मारा घो, आई है पाहुन मारा घो, सिया के सजन मारा घो, राजा दशरथ के दुलरुआ पाहुन मारा घो, मोहि लेलखिन सजनी मोरा मनमा पाहुन मारा घो। तऽ ई गीत गेलियै आ श्री पंडित जसराज जी सरप्राइजिंगली हम एक्सपेक्ट नहि केने छलियै, लेकिन बहुत बड़ाई केलखिन, कहलखिन जे ई फोक सॉन्ग छै, हमरा परफेक्ट होनाइ जरूरी नहि छै, ई जस्ट ई तऽ लोक गीत छै। तऽ बहुत खुश भेलखिन आरो कहलखिन जे हम रामजीसँ गारि पढ़ि कऽ पंगा नहि लेलियै से हमरा नीक बात छै, उल्टा हम बड़ाई केलियनि तऽ रामजीके आशीर्वाद हमरा पर हमेशा रहतनि। हुनका मुँहसँ एते बात भी सुनि लेली तऽ बहुत बड़का बात छै। तऽ सेहे छलै। आब ओहिके बाद हम होस्ट करै छलियै। अहाँ हमर टीजर, हम टीजर अहाँ सबके देखायब। टीजरमे अहाँ हमरा कनि कमे देखब, कियाकि जे जे बिहाइंड द कैमरा रहै छै, जेकर बेसी काम रहै छै ओ बिहाइंड द कैमरा रहै छै। हम पूरा जते गेस्ट छलखिन हँ ओ सब गेस्ट के पूछऽमे कि are you okay, are you eating, you like the food, how is the event, हम सबके जेना आब जेना घरमे अगर अहाँके गेस्ट अबै छै तऽ अहाँ गेस्ट सबसँ पूछै छियै ने जे सब नीक छै कि नहि, अहाँ खेलहुँ कि नहि, अहाँके खाना नीक लागल कि नहि, इवेंट नीक लागल कि नहि। हम उहे करऽमे बिजी छलियै। तऽ टीजर वेल फुल वीडियोमे अहाँके हमर बहुत देखऽ लए भेटत, लेकिन टीजरमे हमर बहुत कम छै। रीजन कि हम बौआइ छलियै, हम सबसँ पूछऽमे बिजी छलियै जे खाना नीक लागल कि नहि, केहन लागल इवेंट, कथू कहू, अहाँ सबके की विचार अछि, कोनो क्वेश्चन छै कि नहि। आ फोटो खिंचाबऽमे भी बिजी छलियै, कियाकि हम कोनो डमी के, कोनो मॉडल के तैयार करा कऽ अपन सबके कपड़ा सब पहिरा कऽ राखऽ सकै छलियै एज अ शोकेस, लेकिन हम डिसाइड केलियै जे नहि, डमी के हम नहि राखब, हम अपने हम अपना आपके एज अ मिथिलानी हम ओतऽ पेश केलियै। आओर अपन सबके जे होइ छै नथिया, टिक्का, लहंगा, जे भी अपन सबके जे होइ छै, जे ब्राइड होइ छै, जे मिथिलानी ब्राइड छै, से रूपमे हम ओहिठाम छलियै ठाढ़ लाइव। तऽ की भेलै जे तऽ लोकसब देखऽ सकै छलखिन हँ जे एक्चुअलीमे this is like I was showcasing myself as a Mithilani. तऽ हम कनिक बहुते बेसी फोटो खिंचाबऽमे भी बिजी भऽ गेली, सॉरी। तऽ उएह सब छलै। खाना भी बहुत बढ़िआँ छलै, सब आदमीके फीडबैक बहुत बढ़िआँ एलै। ओहिके बाद ओतऽ आर्टिस्ट छलखिन हँ मिथिला पेंटिंगके श्री अजीत शाह जी, ओ हमरा तऽ इंस्टेंटली देखते मात्र हमरा बहिन बना लेलखिन। भाईजीसँ बहुत प्यार भेटल हमरा, लेकिन ओ तऽ बहुत ही ग्रेट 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 आर्टिस्ट, हुनकर काज सब हम देखलियनि तऽ I was mesmerised कि ओ my God, like this takes lot of patience, आओर ओ केलखिन। आ अपना सबके मिथिलामे बहुत लोक सब छथिन जे कऽ रहल छथिन। I am proud of every one. Well, हम अपन भी 3-4 टा पेंटिंग सब रखने छलियै, हमहूँ कनि मनि कऽ लै छी, not Mithila painting, लेकिन ऋतु झा 16 कला से सम्पूर्ण। ओ thank you so much Ritu ji, thank you, हमरा पास वर्ड नहि अछि। तऽ हम पेंटिंग हम केलियै और हमर पेंटिंग के ऊपर कनि झगड़ा भी भऽ गेलै। लोक सबके कहऽ लागल सब आदमी जे हम कीनब, हम कीनब। हम कहलियै it's not for sale, हम तऽ ओहिना शौकसँ करै छी, हम बेचब नहि, बेचब नहि, हाँ, ई दिस is for me. ओहिना हम देखाबऽ लए लऽ गेल छलियै, जस्ट टू इनकरेज सपोर्ट। तऽ उहे बात सब भेलै। एहिके बाद हम आरो कथी कहू, लाइक कुल मिला कऽ whole event was the great successful, great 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 success. Next year हमसब अमित आरो हमसब प्लान कऽ रहल छी जे सिर्फ एकेटा स्टेटमे नहि होय, घुमि कऽ सब स्टेटमे कयल जाय, सबके मौका भेटे, सब टाइपके ऑडियंस आबे। तऽ देखियौ अगला साल की होइ छै। अहाँ सबके आशीर्वाद भेलै तऽ फेरसँ हमसब करब, कंटिन्यू करब ई चीजके। लेकिन ई इवेंटसँ हमर सबके मन पूरा गदगद अछि, जे हमसब सोचने छलहुँ, जे हमर सबके गोल छलऽ, से पूरा भेल। तऽ एहिके पंडित जसराज जीसँ भेटलहुँ, श्री मुरलीधर जीसँ बात भेलै, पूरा इंटरनेशनल लेवलमे गेल छै। ई सिर्फ सांस्कृतिक प्रोग्राम नहि छलै जे सब आदमी भेट कऽ सांस्कृतिक प्रोग्राम भेलै, नहि, ई छलैया चिन्हाबऽके, एहिसँ टूरिज्म बढ़तै। ई छलै चिन्हाबऽके वर्ल्ड वाइडमे। बहुत लोक सब एलखिन, बहुत नीक लगलै। हम जे हमरा पासमे टीजर छै, जे ट्रेलर छै, से हम शेयर करब, तऽ अहाँ सब प्लीज देखब। आ ओहिके बाद Amit Shah, you did wonderful job Kajal Khan, thank you for your gracious presence and outstanding contribution. Yes Amit, thank you so much कि हमरा अपॉर्चुनिटी भेटल ई चीजके। And what we dreamed like last year, may be last year से अपने से प्लान करै छलियै ने अमित, तऽ जे अपने से सपना देखने छलियै ओ सपनाके पूरा केलियै, आ भगवानके दयासँ पूरा भेलै 2019 मे, तऽ बहुत नीक भेलै। अगर भगवानके दया भेलै तऽ हम शायद ट्रैवल करब इंडिया, नेपाल, इंडिया अगर हमरा वीजा दऽ दे तऽ हम जरूर घूमऽ चाहब, सबसँ भेटऽ चाहब। हमरा बहुत इच्छा अछि जे हम एटलीस्ट नहि कतहु तऽ एटलीस्ट मधुबनी जाइ। मधुबनीसँ हमरा बहुत प्यार अछि, कथिला नहि कथिला। I wish कि हम मधुबनीमे जन्मल रहितहुँ, लेकिन ओ नहि भेल। मधुबनीके मैथिली हमरा बहुत अट्रैक्ट करैए, तऽ अगर हम मधुबनी जायब तऽ हम जरूर, हम नहि, अगर हम इंडिया जायब तऽ हम जरूर मधुबनी आयब एको दिन ला, सबसँ भेट घाँट हेतै, बातचीत हेतै। बादमे एकटा हम परफॉर्मेंस भी केली, अहाँ सब पता नहि देखली कि नहि। हमसब जखन जे सबसँ लास्टमे एकटा हम जल्दी जल्दी कपड़ा चेंज कऽ कऽ हमरा मन छलै जे एकटा झिझिया पेश कयल जाय, कियाकि झिझिया पर केओ परफॉर्म नहि केने छलखिन हँ। तऽ हम झिझिया परफॉर्म केने छी, ओकर छोटकट एक क्लिप, हमरा पास पूरा वीडियो नहि छै कियाकि वीडियोग्राफर अखन तक नहि देने छथिन, लेकिन जहिना जे देथिन तहिना हम पोस्ट कऽ देब। बहुत आदमी सब हमरा मैसेज करै छथिन जे पूरा होल इवेंटके देखऽके मन छनि हुनका सबके, I promise कि हम ओ सब देखायब। अर्चना मिश्रा जी कहै छथिन you are an amazing person dear, you are not just a daughter of Mithila, let me see, in fact the inspiration of all women here in Mithila, just keep doing the work you are doing, love and respect a lot sweetheart. Archana ji thank you so much, I love you too, lots of love. उएह छै। आब देखियौ मिथिला के छियै बेटी तही सोचि कऽ कोइ हमरा अंडर एस्टिमेट कऽ देतै से नहि भऽ सकै छै। हम मिथिला के बेटी छी, हम मिथिलानी छी, हम it is what it is, I am so proud of myself. आ ओहिके बाद हम इहो देखबै छी जे अहाँ मिथिला के बेटी सिर्फ मिथिलाए तक सीमित नहि छै, they are talented, somebody is doctor, engineer, business women, model, many more. लेकिन अपन जड़ि नहि छोड़ऽके चाही। ऑफकोर्स आब हम बाहर जेबै तऽ ऑफकोर्स ई पहिरने छियै, लेकिन जे हमर रूट्स छै से हम नहि बिसरबै। जे छै से छै, हम मिथिलानी छियै, ओकरा कोइ चेंज नहि कऽ सकैए, हमरा ओहिपर गर्व अछि। जे भी रहू अपना पर गर्व करऽके चाही आ अपन घरके बढ़ावा देबऽके चाही। मिथिला हमर घर अछि, हम मिथिलाके बेटी छी, अहाँ सबसँ बहुत प्यार भेटल अछि, एहिना आशीर्वाद बनेने रहब। बहुत नीक लागल हमरा अहाँ सबसँ बात कऽ कऽ। आ सॉरी हम आइ कनिक गड़बड़ भऽ गेलै, हम सोचने छलियै जे मीटिंग कऽ कऽ हम दौड़ कऽ घर जा सकबै, ओहिके बाद हम जल्दी जल्दी चेंज करब, लेकिन फेर मोनमे ख्याल आयल जे नहि, अगर हम एहने छियै तऽ एहिना अहाँ सब एक्सेप्ट करब हमरा। I had strong believe. आ प्लस हमरा इहो तऽ छै ने जे अपना सबके मिथिलाके बेटीके बहुते वर्सेटाइल रूप भी तऽ छै ने, एकेटा रूपमे सीमित नहि छियै, तऽ इहो एकटा हमर वन ऑफ the रूप छै जे अहाँ सब देखलहुँ। चंदन कुमार कर्ण कहि रहल छथिन जनकपुर कहिया आबि रहल छी? जहिया मैया सीता हमरा बजा लेथिन तहिया हम आबि जायब। आबऽके बहुत इच्छा अछि, देखियौ आब तऽ हमरा बहुत ही इच्छा अछि आबऽके। आयब तऽ हम जनकपुर जानकी मन्दिरसँ लाइव रहब। ओहिके बाद हम अपन परफॉर्मेंसके बारेमे बात करै छलियै। Mohan Kumar proud moment, yes it was the proudest moment. जखन हमसब पूरा ऑडिटोरियम में जे हमर सबके हॉल छलै ओहिमे जखन ई छै हमर जनकपुर आ मिथिला महान के जे गीत बजलै, you know मतलब देखियौ हमसब शुरूमे यूएस नेशनल एंथम बजेलियै, ऑफकोर्स कियाकि अमेरिकामे छियै, अमेरिकन्स छियै, तऽ यूएस नेशनल एंथम बजलै, सब आदमी ठाढ़ भेलखिन, हाथ रखलखिन अपन दिल पर। एक बार फेर नेपाल के जे अथी छै नेशनल एंथम छै से बजलै, एक बेर मिथिला के जे गीत छलै से बजलै आ सब आदमी सुनै छलखिन। It was very proud, सभी बेसी बहुत ही इमोशनल मोमेंट छलै जे मतलब एकटा दूर देश आबि कऽ अमेरिकामे जतऽ अपन बहुत लोक नहि भेटैए, अपन बहुत भाषा बाजऽवला भी नहि भेटैए, ओहिठाम आबि कऽ अपन भाषा, अपन कल्चर, अपन पहिरावा ओढ़ावा, खाना पीना, अपन आर्ट, अपन कला, अपन संस्कृतिके शो ऑफ कऽ रहल छी, तऽ आ लोक सब बहुत इंटरेस्ट लऽ कऽ बहुत ही अप्रिशिएट भी केलकै। तऽ it was not just a proud moment, it was very very emotional moment. हमरा जेना मतलब कथी कहू, हमसब निशब्द भऽ गेल छलियै, ओ मोमेंटके फील करै छलियै जे मतलब it is we did it, we have done, ओ सक्सेसफुल भेलै। तऽ एहिसँ बड़का बात किछो नहि छलै हँ। बहुत नीक लगलै, हम ओ शब्दमे कहि नहि सकब एक्चुअली जे हमसब फील केलहुँ। बस एतबे कहै छी जे सीताजी आओर रामजी, जे सीता जनकपुरके बेटी छथिन आ राम जी अयोध्याके छथिन, राजा जनकके, अगर राजा जनक जीके चर्चा आओर सीता मैयाके चर्चा अमेरिकामे आबि कऽ हमसब करऽ सकलियै आ लोक सबके जनाबऽ सकलियै, तऽ एहिसँ बड़का प्राउड मोमेंट की भऽ सकै छै? हम स्पीचलेस भऽ गेल छी। एनीवेज फन फन चीज कहब आब। फन बात ई छलै जे बहुत ही रंग बिरंग के परफॉर्मेंस सब भेलै, सब आदमी पार्टिसिपेट केलखिन लाइक भीड़ के, जिनका जेहने अबै छलै, कियाकि हमसब प्रोफेशनल डांसर्स हायर नहि केने छलियै, ओ हमर सबके गोल भी नहि छलै। हमर सबके गोल ई छलै जे जे मिथिला के रूट से कनेक्टेड छथिन उएह सब अपन मिथिला के प्रमोट करथिन, नहि अपन घरसँ। तऽ सब गोटे केलखिन। निधि बहुत बढ़िआँ डांस केलखिन, I love you निधि। एहिके बाद बहुत एहन कलाकार सब छलखिन, हुनकर सबके नाम हमरा नहि याद अछि, I am sorry, लेकिन जे भी परफॉर्म केलखिन सब गोटेके हमरा तरफसँ I love you and I appreciate, thanks a lot. ओहिके बाद हम भी एकटा परफॉर्मेंस केलहुँ सबसँ लास्टमे झिझियामे। ओकर छोटका क्लिप हम रखने छी मैथिली डिबा यूएसए के पेज पर, जे हमर पेज अछि, तऽ ओ प्लीज अहाँ सब देखब। आ ओहिके बाद पूरा फुल वीडियो हेतै तऽ हम जरूर अहाँ सबके देखायब अपलोड कऽ कऽ। It is good. आ एकटा रिक्वेस्ट हम करब, हमर हमर मैथिली डिबा यूएसए पेजमे अहाँ सब बहुत हमरा प्यार देलहुँ, बहुत ही subscribe, I mean like follow केने छी, बहुत ही बढ़िआँ बढ़िआँ कमेंट सब हमरा पढ़ऽ लए सुनैया। हम एकटा रिक्वेस्ट करब जे प्लीज अगर ओतबे प्यार हमर यूट्यूब चैनल मैथिली डिबा, मैथिली डिबा कहि कऽ यूट्यूब चैनल छै, ओकरो ओतबे प्यार दिअ, कियाकि ओकरा ओ कनिक पिछड़ि रहल छै, कियाकि हम जतेक भी वीडियो एहिमे अपलोड करै छी हम ओहूमे करब, तऽ प्लीज कनि ओहू पर ध्यान दऽ दिअ। एहिपर जल्दिए हम ई जे पूरा होल इवेंट छलै ओकर वीडियो हम राखब। संतोष कुमार चौधरी जी welcome. अहाँ हमरा एना देख कऽ कनि सरप्राइज भऽ जायब जे what am doing in this dress. Actually हमर मीटिंग छलै, हम फेरसँ कहि दै छी, तऽ हम पूरा साड़ी आरो घूँघट कऽ कऽ नहि आबि सकलहुँ, लेकिन एते विश्वाससँ एलहुँ कि जे अहाँ सब हमरा अहिना एक्सेप्ट करब, because इहो एकटा मिथिलाके नारीके एकटा दोसर रूप छै हमर, वन ऑफ, because हम बिजनेस वुमेन छी, तऽ of course I dress up this way when I go for meeting. आरो हम गाड़ी पार्क कऽ कऽ बात कऽ रहल छी अहाँ सबसँ, हमरा बहुत नीक लागि रहल अछि। I hope हमरा केओ पुलिस नहि पकड़तै एहिठाम। ठीक छै, तऽ आब हम बहुते सब चीज इन्फॉर्मेशन दऽ देलहुँ। आब अहाँ सबके अगर कोनो क्वेश्चन अछि तऽ हम I am ready to read messages आओर हम रिप्लाई करब। तऽ मंसूर एम डी जबर जी कहि रहल छथिन की काम काज भऽ रहल है। एक्चुअली काम काज छोड़ि कऽ हम पार्किंगमे गाड़ी अपन रोकि कऽ अहाँ सबसँ बात कऽ रहल छी, एखन रूबरू भेल छी। दिनेश झा जी कहि रहल छथिन बहुत बढ़िया। ओ दिनेश झा जी, हम अहाँके बहुत मिस केलहुँ, I am so sorry, हम अहाँसँ बात नहि कऽ सकली। अब न्यूयॉर्क केलियै नहि तऽ हम बिजी भऽ गेली कि मुरलीधर अंकल छलखिन, हुनका सङ्गे भेट कऽ it was one of the best moment too. बहुत प्यार केलखिन हमरा, बहुत चीज सिखेबो केलखिन, आ हुनकर मैथिलीके आगूमे हमर मैथिली जीरो छलै, एते सुन्दर मैथिली बजै छथिन। सब गोटे के हाय जे सब हाय कहि रहल छथिन। अगर हुनका अहाँ सबके कोनो क्वेश्चन अछि तऽ हमरा सब पूछ सकै छी। I have 5 more minutes, तऽ ओहिके बाद हमरा जाय पड़त। आइ तऽ हम उहे सब कहला इवेंट के बारे में कहला अहाँ सबसँ बात करऽ चाहै छलियै। तऽ जते भी जे सब हाय कहि रहल छथिन सबके हम कहि देलहुँ। Santosh Kumar Chaudhary, you are amazing, thank you, if coming from you means a lot, thank you so much. Mansoor M D जबर करै, I mean अहाँ कोन काम करै छी, बहुत अच्छा बोलै छी। हाँ, तऽ हेमंत झा भाईजी कहै छथिन जय जय भैरवी असुर भयावनी भेलैक। लाइक अहाँके मन अछि हम ई गाउ कि नीक भेलै से कहै छी भाईजी। तारा कुमारी दीदी, अहाँ हमरा बहुत प्यारी लगै छी। ओ thank you so much Tara, thank you. के राजा दीदी गोर लगै छी, अहाँ कहलहुँ जे बड़ सुन्दर लगै लागि रहल छी। आब अहाँ सब एकटा चीज नोटिस केने हेबै कि जे बहुते हमरा झा सब छथिन, बहुते साह सब छथिन, बहुते दोसर दोसर लास्ट नेम जे हमर लास्ट नेमसँ मैच नहि करै छै, लेकिन हुनका सबके हम कहै छियै गोर लगै छी दीदी भैया आओर ओ सब। तऽ अहाँ मतलब तऽ हमरा ई अथीके वजहसँ, ई प्लेटफॉर्मके वजहसँ हमरा बहुते रिश्तेदार भेट गेलखिन जिनका हम कहियो देखनहुँ नहि छियै, लेकिन एतेक प्यार भेटल अछि जे अपन सभे अपन जकाँ लगै छथिन। मदन शंकर कहि रहल छथिन मुरली जी के हम भैया बाजि रहल छी, नमस्ते। नमस्ते मदन जी। देखियौ हमर सौभाग्य के बात छै जे हम मुरलीधर अंकल से भेटलहुँ और अहूँ से भेटलहुँ। संतोष राय काजल दीदी, आपको जो प्रोग्राम हुआ था मिथिला महोत्सव अमेरिका में, अभी तक 543 व्यू आपको मिल चुका है, आपके प्रोग्राम को बहुत लोगों ने सराहना किया है। जे प्रोग्राम भेल छलै से तऽ अखन हम रखने ही नहि छियै, लेकिन we gonna upload very soon. Meenakshi Kashyap दीदी, वीडियो सब कहिया अपलोड करब? झिझिया परफॉर्मेंस लाजवाब छल। Thank you Meenakshi sweet heart. झिझिया के भी सिर्फ एतबी क्लिप छै, ओ पूरा झिझिया देखब, it was mind blowing. मतलब जे लोक सब छलखिन ने, जे गोरी सब छलखिन, जे विदेशी सब छलखिन, जे सब literally every one was dancing, every one. हम तऽ डांस करिते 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 पूरा कऽ लेलियै। बादमे बजलियै जे बाजैके छलै। बादमे जे भी देसी क्लोथ्समे छलखिन हुनका सबके स्टेज पर बजायल गेलै आ सब आदमीके वॉक करला कहलियै। तऽ अहाँ एकटा चीज नोटिस केने हेबै जे जखन सबके हम बजेने छियै तखन मैथिली गीत नहि बजेने छियै, तखन इंग्लिश गीत बजेने छियै, लीन ऑन। आ रीजन ई छलै because देखियौ, अगर हम यूएस में रहै छी, हम एतऽ के नागरिक, एतऽ के आदमी छियै, तऽ आ एतऽ हमरा जब ओ यूएस गवर्नमेंट हमरा अपॉर्चुनिटी देलखिन जे हम अपन कल्चर के प्रमोट कऽ सकै छी, तऽ आउट ऑफ रेस्पेक्ट हमसब मिथिलानी कतहु बाँकी नहि रखै छी, हमसब आदर करैमे सबसँ आगू रहै छी। तऽ एज अ आदर, एज अ रेस्पेक्ट कहली ठीक छै, हमर सबके मिथिलानी लुक विद the English गीत जे फ्यूजन हेतै, like we respect your music but we gonna walk in in our attires, desi attires जे हमर सबके अछि। तऽ बस हमसब जस्ट वॉक केली, बहुत नीक लगलै। जते छलखिन गोरी काली सब एहिठाम ज्वाइन केलखिन, बहुत नीक छलै। I wish कि अहाँ सबके हम लाइव देखाबऽ सकितहुँ, लेकिन प्रॉब्लम ई भऽ गेलै। मुरली एम झा कहै छथिन नाच अछि अहाँ पर, एकता एकता सशक्त मिथिलानी छियै। Thank you. हम सोचने छलियै, हमर प्लान छलै जे हम लाइव रहब मोस्ट ऑफ the time, लेकिन हम सब तऽ आयब, देवघर आयब, मधुबनी आयब, देखै छियै भगवान कतऽ कतऽ हमरा बजबै छथिन, हम जरूर सबसँ भेंट करैके कोशिश करब। लेकिन हम ई कहै छलियै जे I was telling कि जते जे छलखिन सब आदमी एबो केलखिन स्टेज पर, सब आदमी वॉक भी केली हमसब, बहुत बढ़िआँ छलै। हम सोचने छलियै लाइव हेबै, लेकिन की भऽ गेलै ने, जब हमरा हाथमे माइक छलै, हमरा पासमे बहुत रिस्पॉन्सिबिलिटीज छलै, तऽ आब ओहिठाम हमरा चूज करऽके छलै, या तऽ हम टेक केयर करबै इवेंटके, कियाकि हमर घरमे अगर केओ बजेने छियै हम तऽ हमर जिम्मेवारी छै, आ या तऽ हम लाइवमे रहबै, अपना आपके देखबै या सबके देखेबै। तऽ हम कनिक ओहिमे हमरा सङ्गे चूक भऽ गेल, हम दोसर केकरो अपन मोबाइल नहि देबऽ सकलहुँ। ओहिके बाद हम इहो सोचलियै जे एनीवे हमसब हायर केने छियै प्रोफेशनल वीडियोग्राफर्स, तऽ वीडियो हेबे करतै, लेकिन प्रोसेसमे कनि टाइम लागि रहल छै, तऽ प्लीज अहाँ सब कनिक धैर्यपूर्ण रहब। हम जल्दिए मतलब as soon I get the video हम सीधे अपलोड कऽ देब, ताहिके लेल कनिक इंतजार आओर। लेकिन हम आइ टीजर धऽ दै छी, अपलोड कऽ दै छी कनि देरमे। तऽ से बात छै। वरुण करण पूछै छथिन की हाल समाचार यऽ, thank you. आइ एकटा आरो नीक चीज भेलै, एकटा हमरा मैसेज आयल, हमरा बहुत मैसेज सब अबैए जे जी हम दिल्ली भी आयब हेमंत झा भाईजी, तऽ बहुत मैसेज सब अबैत रहैए जे बहुत नीक काज कऽ रहल छी, हम मिथिलाके बेटी छी, शान छी। ओ सब मैसेज सब पढ़ि कऽ हमरा बहुत इमोशनल भऽ जाइ छी, हमरा बहुत नीक लगैए। हम इहे कहब हरेक मिथिलानीसँ, दुनियाके कोनो कोनामे रहू, कोनो कोनामे, कोइ फरक नहि पड़ै छै, अपन मातृभाषासँ प्यार करऽके चाही। टैलेंट्स जे छै से जेनाकि आब हम अमेरिकामे छी ने, तऽ अखने हम मीटिंग करै छी, हम बिजनेस वुमेन छी, तऽ हम बहुते आदमी सबसँ डील करै छियै, लेकिन सेम टाइममे जे हमर जे दिल छै ने से मिथिलानी छै। हम ओकरा हम ई नहि कहै छियै जे ओ I am not मिथिलानी, हम ओ नहि छी, हम कैमोफ्लॉज होबैके कोशिश नहि करै छी, it is what it is. तऽ हम फेरसँ अपन स्लोगन कहब जे दुनियाके कोनो कोनामे रही अपन मातृभाषासँ प्रेम करी, आ मिथिलाके नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी। आ प्लीज जते प्यार हमर पेजके देलहुँ, मैथिली डीवा यूएसए के पेजके जते हमर प्यार देलहुँ, प्लीज हमर यूट्यूबमे ओ चैनल छै मैथिली डीवा कहि कऽ, तऽ ओकरा प्लीज अहाँ सब कनि सब्सक्राइब कऽ देबै, कियाकि ओकर सब्सक्राइब रेट बहुत कम छै, ताहि तऽ जतेक बढ़तै ततेक वीडियो बेसी लोक तक पहुँचतै। तऽ यूट्यूब चैनल मैथिली दीवाके प्लीज अहाँ सब सब्सक्राइब करब, रिक्वेस्ट अछि। ठीके छै, तऽ आब हम सबगोटेके विदा मांगब, कियाकि आब हमरा जाय पड़त, हमर नेक्स्ट मीटिंग छै इन 15 मिनट्स, ओहिके बाद हमरा कनिक ड्राइव भी करऽ पड़तै। तऽ वेल आब तऽ हम अहाँ सबसँ फेर भेटब, ओहिके बाद हमर पेज पर देखैत रहब, हम कहब हम कखन लाइव अबै छी। तब तक के लेल प्लीज प्यार बनेने रहब। अपन से बड़ों के सबके सादर प्रणाम, अपन से छोटो के सबके। बहुत बहुत प्यार। रक्षा, अहाँ बहुत लेट से एलहुँ, I love you. ओहिके बाद देखियौ, अगर कहियो मौका भेटलै विजिट करऽके तऽ हम सबसँ विजिट करब, सबसँ भेंट घाँट करब। ओहिके बाद बस एतबे छै, अपन प्यार बनेने रहब। Murlidhar uncle suppose to join me, लेकिन ओ कनिक आब बहुत घुमि कऽ कनिक हुनका टायर्ड भऽ गेल छलखिन हेँ, तऽ हुनको एक दिन हम लऽ कऽ आयब लाइवमे। अहाँ सबके कोनो क्वेश्चन होय तऽ अहाँ हुनकासँ भी पूछि सकै छी। Raksha Karn, proud of you and I am proud of you my sister. तऽ अहाँ सबके कोनो भी थॉट्स होय, कथू होय, तऽ प्लीज शेयर करब पेज पर। एहिके बाद हम आब अहाँ सबसँ विदा मांगब। सॉरी, बहुत शॉर्ट छलै, हम गीत सब नहि गाबऽ सकलहुँ, लेकिन मैथिली डिवा यूएस के पेज छै, ओहिमे सब डिटेल सब रहै छै, सब वीडियो सब हम अपलोड करिते रहै छी, अहाँ सब प्लीज देखैत रहब। आ ताहिके लेल सबके I love you. अपन आशीर्वाद बनेने रहब हमरा पर। हम परफेक्ट आदमी नहीं छी, भऽ सके कोनो कोनो बात हम गलती बाजि दैत हैब, तऽ अगर कुछ गलती बाजि देब तऽ कान पकड़ि कऽ सॉरी कहै छी, अहाँ सब हमरा माफ कऽ देब, हम हमेशा वही एक्सपेक्ट करै छी। तऽ अजय पी झा गुड नाइट जी, सबके गुड नाइट। कथला तऽ ओ हम बिसरि गेल छलियै, अखन तऽ नेपाल इंडिया में अखन गुड नाइट हेतै, तऽ सबके शुभ रात्रि। अहाँ सबके, अहाँ सब नीक सपना देखू, स्वीट ड्रीम्स। ओहिके बाद हम फेर आयब, तब तक के लेल अपन सब बड़ों के सबके सादर प्रणाम, अपन सब छोटों के ढेरों प्यार। मिथिला के नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी, दुनिया के कोनो कोना में रही अपन मातृभाषा से प्रेम करी, इहे कहैत मैथिली डीवा यूएसए अहाँ सबके बाय कहैया। काजल कर्ण, मिथिला के बेटी। आ प्लीज यूट्यूब चैनल मैथिली डीवा के सब्सक्राइब करो। बाय।